काज करे छै ने त मर जेतो कतौ, ठीक छै ने? एक सब डोरे बाजैया। हम सब डोरे बाजैया। गे मारबो सीधे ने हम 3 करब बियाह। आ बियाह केला के बादो जे छै मर गेलिए की? हां मरने नहि छियै, नहि मरलिए। हां कहू त अहाँ झाड़ू तोड़ नहि लगा सकै छियै? हां घरमे चाय बनबै छलियै। चाय अहाँके नहि तऽ खाली छने छने चाय चाही। हाँ से कतऽ से एते चीनी आ चायपत्ती आ दूध? नानी चाय बनबै। हमरा नहि चाही चाय, अहाँ अपने ढारू चाय, हमरा चाय नहि पसन्द यऽ। चाय पी हम आबै छी। कथीके चाय पी आबै छी? हम अपने चाय नहि बनेने छी। जाउ ने अहाँ तऽ, नहि तऽ घुमू फिर घुमल फिरू। भायके कहै छी तऽ भाय कहैए दुलारू बहिन यऽ। हाँ अहाँके कोनो अथी नहि यऽ, खाली भरि दिना घुमन्ती जे दाइ बनै छियै से किया? कतऽ जाइ छियै अहाँ? आबै छियै, कनि काम छै। कतऽ आइ? कोन काम अहाँके रहैए? कोन काम रहैए? कोन अहाँ पहाड़ तोड़ै छियै जे अहाँ काम रहैए बाहर? आयब तखन कहू। अखन कहू कतऽ जाइ छियै? आयब तखन नहि, अखन एखन हमर संगी मना केलकै, हम आबै छी बुझलियै, तखन अहाँ तऽ मतलब भाय भाव बढ़ि कऽ अहाँके संगी भऽ गेल? हाँ जाइके छै मतलब तैं दुआरे अहाँ गेलहुँ चाय बनबै लेल? एक बेर हमरासँ पुछबो केलहुँ चाय पियब कि नहि पियब? हाँ ई बहाना नहि चलत हमरा लग जाय लगन से कहि देलहुँ हूँ। ओ भायके अहाँ अथी करबै, ठीक छै ने? भाय लगमे झूठ बाजब, हमरा लगमे बहाना नहि बनाउ। पेन खतम भऽ गेलै। सब दिन अहाँके पेने खतम भऽ जाइए, सब दिन अहाँके इंके खतम रहैए। हाँ बहाना बनबै छियै। पढ़ै लिखै मे अहाँके होइ नहि यऽ, कहियो अहाँ स्कूल नहि जाइ छियै, अथी नहि करै छियै, आ अहाँके पेन खतम भऽ ड्राइंग बनबै छियै ने? ड्राइंग बनबै छी, केहन ड्राइंग बनबै छी ने से नहि बुझै, भाउज नहि बुझैए, सबटा बुझै छी अहाँके ड्राइंग। तऽ बुझैत रहू, हम आबै छी। चाय पी लिअ ने। अहाँके चायके हमरा नहि जरूरी चाय, जाउ अहाँ ढारि लेब चाय। हम आबै ठीक छै? कतऽ जाइ छियै? देखो तैयो कोनो मजा दै छियै, कोनो मजा दै छियै। चलू घरमे। कतऽ जाइए? हाँ कतऽ जाइ छियै? भैया आबै छियै कनि बाजारसँ काम छै। देखियौ अखन बाहर जाइके छै तऽ चाय बना कऽ राखि कऽ जाइ छियै अहाँ लेल चाय। हाँ आ ई कतऽ भरि भरि जाकऽ नहि अथी करबै, शासन नहि करबै कर। बजै छै नीक लागै छै? हैं घरमे ड्रामा नीक लागै छौ? घरमे ड्रामा नहि, शासन नहि एखन कयल जायत ने, एक दिन हाथसँ छूटि जायत, छै ने? शुभ शुभ बाजै, शुभ शुभ बाजै, बुझलियै ने? आइ काल्हिके माहौल ओनाहिते गड़बड़ छै। हाँ जे घरसँ नहि निकलै लए तोरा एते जे छूट जे दै छियौ तऽ एहिके मतलब ई थोड़े कि जखन मन करतौ तऽ हम घर से की बात छै? कहै छै सहेली कहलक नहि कहै लए, एहन कोन बात छै सहेली कहलक नहि कहै लए? पेन आनऽ जाइ छियै। ठीक छै तऽ हम पेन हम आनि देबौ, पेन आनि देबौ। नहि भैया हम अपने पसन्द से लेबै पेन। पेनो स्कूल तऽ जाइ नहि यऽ, महीनामे 2 दिन 4 दिन काला आनि दै छियै उठा कऽ। तऽ काला तऽ केहन चाही बतेबही तखन ने? हम अपने देख के लऽ लेबै। देखा गई ड्रामा नहि, चल घरमे चल। भैया सुन ने, आबै छी 5 मिनट आबै छी। गई पेन हम आनि देबौ ने? एहन उडंड। हाँ एहन उडंड। भैया 5 मिनट आबै छी। चलू बैसू घरमे, काम करू। कतऽ कतऽ जेबै? कतऽ जेबै? हाँ कतऽ जेबै? हाँ सीधा भागै लए तैयार रहै छी। भैया ठाढ़ छै हमर संगी नीचामे। कखनो कखनो कोनो बात नहि, सीधा भागै लए तैयार। कथी लेल ठाढ़ छौ? हैं चलू बैसू। छुपाबै छी? कतऽ टूटि गेल? नहि भैया किछो नहि छुपबै छी। तऽ तखन तहन बजाबैत लाज लाज किया लगबै छौ? हैं बजबैत लाज किया लगबै छौ? कखनो मोजर नहि दै छै। लेबाक छलै, आबै छी। जो रभास रभास भागल, ठीक छै ने? कखनो 5 मिनट मे आबै छी भौजी। 5 मिनट आबै छी, 5 मिनट नहि रहत युगमे बहिन, देखबै एखन युग से चलि जायब, ठीक छै ने? हाँ तऽ करू ने ड्रामा। अहाँ कथीके ड्रामा करू? अहाँके बहिन नहि छल बहिनके, अहाँ हमरा से रुसि कहले अहाँ नहि कऽ सकै छियै, अहाँ नहि कऽ हम तऽ सामने केलियै, तखन मुँह नहि छल। हाँ तखन रोकतियै से तऽ हम भाय भाव हाथ उठबियै मारियै? किया नहि उठेबै, किया नहि मारबै भाय बाप? अच्छा जेना तऽ तू जे छै ने घरवला पर हाथ उठबै छै तऽ हमहूँ उठबियै। तहन रह ने मनसा, जहन बहिन जे नाक कान कटा के एतौ ने कहियो तखन बुझिहँ। अखन तऽ नीक लागै छौ ने, हम बेकार छियौ ने जे बुझिहँ तखन। तखन हमरा नहि कहियै ने एको बेर, ठीक छै ने? तऽ हम बज्जर गिरा देबौ तोरा दुनू भाय बहिनके देह पर, ठनका गिरा देबौ। नीक नीक बात बात, नीक नीक बात, बहुत नीक नीक बात बाजलियौ, लेकिन तू सब नहि छ नीक बात सुनै वाला। माय बाप नहि छै, माय बाप नहि छै, पूजा करी, फूल चढ़ाई, जो भोरे भोरे उठि कऽ अड़हुल के फूल तोड़ आन आ बहिन के चढ़ाई, ठीक छै ने? मारबो हम, बुझले ने? मारबही तऽ कतेक साथी मारबही? हाँ ओ बहिन सहेली के पास मे गेलियै ने? सहेली के पास गेलहुँ, एहि दुआरे बहिन के रखने छी घूमऽ ठेली कऽ, आ कतौ बियाह दान नहि करै छी जे हमरा मारबह पीठमे। हाँ गई मुँह में जे आबै छै से बजने जाइ छै। मुँह में जे नहि आबै तू की जाने गेली भाय के दर्द? हमर ठीक छौ, गुस्सा भरल बड़ दर्द वाला भेलै। हां एगो इहे टा भाय छै, और दुनिया में ककरो भाय नहि छै। नहि ढूंढै छियै? नहि ढूंढै छियै बहिन। हिनकर अजब भेल जाइ छनि, फालतू कथी जकाँ केने जाइ छनि, बहिन के छूट देने छै। तू रहती ने भाय तहन तोरा पता चलतौ, बुझली ने? हां सबके एनाहिते रहै छै। एगो अहीं टा नहि छियै भाय, देखियौ गो टोल गाँव के पितियो सब यौ, ओहो सब भाय बहिन सब छै, ओकरो सबके बहिन। हां तऽ ओकर सबके गार्जियन छै गे, हमर केओ गार्जियन नहि छै, बुझले ने? की बा नहि तऽ टुनकी वाला तू अखन नहि बुझमो, हमरा की किछु हेतै तऽ कथी हेतै कथी हेतै कथी कह चाहै छी कथी कह कथी की कह चाहै छी माहौल केहन छै से ने तो देखै छी अपने बगल नहीं हमरा आँख के पट्टी छै लागल हैं करिकवा पट्टी छै लागल हम नहीं बुझै छियै हम दू बच्चा छियै ए तू ड्रामा नहीं करै छी ड्रामा हम नहीं करै छी गोर लागै छी ठीक छै कतौ बहिन रहलो तैयो आ गेलो तैयो हमरा कोनो मतलब नहीं देबो बस ठीक छै ना बात कथी खराब भए जाए बाप माय नहीं उडंट चले है छोंडिया का रे ए का गेला कोछ की भेलन काका कनिया ठीक छ अरे ठीक छी की कोनो काज हां ठीक किया नहीं रहबा दिन जमाना त खराब है सास त है नहीं ससुर त है नहीं हां त शासन नहीं करी काकर शासन की कहै छै की अहाँ के ननद के बारे में कह रहल छी बुझलिए की भेलै ननद के ननद के बात नहीं मालूम है कुछ बताब ये ननद अब अहाँ के हाथ से बुझियो छूट गेल बुझलिए कहे के मतलब कि धरवा गाछी है ना तमे अहाँ के ननद के हम देखलिए एगो छौरा के साथे हां हां ही ही करे छल तर ऊपर करे छल कखन कखन अखेन अखेन करीब 20 मिनट हो गेल हम घरो नहीं गेलिए सुनत छै छोड़ है रे बाप रे सुतल कर सही समय के लिए दिन जमाना खराब है तैयो तो काका हां बुआ चाय दियो रे नहीं मैं बाप को काहे तो कम से कम अपनो तो गार्जियन बन शासन में तो रख कथी भेल की की कह चाहै छै तोरा बहिन के बारे में कह रहल छी चलिए यो हम त हमके लग में जाय वाला छलहुँ लेकिन गेल काल्हो गेल रहो समादो देने रहो लेकिन नहीं कतो रिश्ता विस्ता देखियो कतो न अब रिश्ता नहीं देख नहीं देख की हो गेल हिनका लड़का है नजर में लड़का है तोर बहिन खुद देखलियो विधरवा गाछी में हे काका इज्जत करै छी त इज्जत जे करहो बुझनु ना हमरा बोले शर्म होइते आ चुप हो जाइ छै एहि के मतलब माथा बजै छै हमरा एगो छौरा जोरे गड्ढा में छल तोर बहिन आ एगो छौरा काका मुंह से बाहर के बात बाज मुंह से बाहर के बात हम बुढ़ारी में चुप बजबै चुप बहिन पर लांछन लगा रहल छै लांछन न त दिन जमाना खराब हो गया हम गांव घर के बड़ बुजुर्ग छी हम झूठ बड़ नीक छै बुझलखिन बहिन के पूजा करते ए गंगो में क्यों पैस के कहते ने तैयो इन बात नहीं मान रहा तू एखन की भाई इज्जत करै छै कहले ए बुढ़वा से विश्वास होने लगा बुझलिए गे हैया ये देख बाप रे हे इधर आ मारे का दूध तो राख मार दूध तो राख आगे कत गेल छै से बता देख हमरा कह चुप तू जो घर में जो हमरा कह झूठ बाजै छै भैया के भेल कत छली जाइ छली कत छली कत छली हमर संगे लंग गेल छली झूठ बाजबी मार्केट गेल छली पेन आनै ले विधरवा गाछी में छली छोरा छै पेन कहां छौ ए कत छली रे ए पेन कहां छौ हमर संगे लंग राख गोलू के तमीज हमरा कहे कत छली रे देख छी कत कहै छी के बोल के तमीज है त अहाँ के बाजे के तमीज ये जे जे पूछे छथुन सही सही जवाब दे जे हम अखन झूठा साबित भ रहल छी बौआ हम गार्जियन तो सही सही बताबी हां सही सही बता कथि सही सही बताइए कोन छोरा जरे छली कोन छोरा संगे छलिए भैया झूठ बाजे हम कोनो छोरा संगे नहीं छलिए ए काका जा पट सिरा बहिन के बात में आबि जाइ छै बहिन के बात में तोरा बात में आबिया तोरा चक्कर हम अपन बहिन के मारिया झूठ बजा तू झूठ बजा हम झूठ बाजै छियै हाथ उठाबियो काका हाथ तू हमरा तू ही हमरा पैसा देखबै छले तू ही हमरा देखबै छले हम मोटल मार खावे लागि गेलै देख छ लेकिन हम एतना पैसा दे भैया हमरा पैसा देखा के बचबै छै शर्म हो जो उनटा हमरा बाप दादा के उम्र के हम तोरा एना नजर रखबो ऐसे कथी आबै छै फानै हम मतलब एहन नजर रखि सकै छी दोसर के बेटी पुतोह के हम बेटी पुतोह बुझै छी कुकर्मी हमरा फसाबे सही से जवाब दे यदि तोहर बात सही भेलो आइ काल्हि के जमाना के एहन पंचायती बैसार ने यहाँ पर जे हम बिसरि जाब इज्जत करना पूछ पहिले प्रेम से पूछ छोरा के त हम चिन्ह लियो त बुढ़वा के बजे प्रेम से रे के बजे प्रेम बुढ़वा बुढ़वा कथि कहै तमीज से बोल छोरी एकदम फसा छोरी करिए से हां तू छोड़ इज्जत करियो कथि इज्जत करियो हमरा नाम नहीं छै के छोरी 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 के नहीं छै बुढ़वा बात सही से बात कथि जे कहै छै से सही छै नहीं सही नहीं छै बुढ़वा फसबैया देख छ हे भगवान हे दादा हम झूठ बोलत होबै त हमरा कोरी पूजा नहीं त छोड़ी दे शांत रहो ई एना नहीं बाजै ठीक छै ने पहिले कसम खा नहीं कसम नहीं खा किया नहीं खा कसम आ एक बात कह देलियै ई अपन बुढ़ारी के ना इज्जत रखथिन ठीक छै ना ओहन लगै छी चोरा छिनरा बुढ़वा लगै छी ए हमरा समाज में रह के छै कको झूठ नहीं बाजतन हम भाई एकर बात तू चुप कर बुढ़वा बुढ़वा के छोड़ी आवे है बुढ़वा की बात छै से ओ बड़ जाइ छै पेन कहां य पेन हमर संगी के ढूंढ छै चल माथा पर हाथ रख इहा से बुझी खो कथि जे कहै छै से सही छै कि गलत छै हां सही छै आप बुझलही आप बुझलही सोची नहीं त हां तोरा चक्कर में जे छै अपन बाप तू लेके जे छै बदनाम करा छला हमरा। बाप मरि गेल रे त इहा हमरा काम देलक बुझले हैं बुझले। पता नहीं काल के छौरिया के की भऽ गेल, ककरो पर विश्वास नहीं करब। के छलै गे नीरज जी के छलियै? जहन कहै छलियै ने हम बुझलखिन तखन पकड़ल नहि होइ छलै, सम्हारल नहि होइ छलै। हम नाटक इएह से कहे बौआ जवान बेटा बेटी के नहीं निकले दी। सर समाज के बात नहीं सुनै छलै, तोर भौजी के बात नहीं सुनै छलै। कहै छलै हमर माय बाप चलि गेलै तऽ हम ही जे छै ओकर बाप छियै, बाप छियै। रे यन के काटि के गए बुझली बौआ। जाउ ना घर से। देखै छी गे तू हमरा घर से हम तऽ जेबे करै छी, जे कहै के छलै हम कहली। गई मारा इम्हर जाइ छी बौआ, कनि हमरा काम है। कोनो गलती भेल होना हम ककरा कहबै तें हम तोरा कहै एलियौ रे। हम शांत रहो। के छै के छै? कन्हैया छै, बाहर से आयल छै। कन्हैया नानी गाँव, ओकर नानी गाँव छियै। कोन टोल के छै गे? बहुत टोला के छै। कोन टोला के गे? कोन टोला के छै? कोन टोला के छै? पुबार टोला के छै कि उतरबार टोला के छै? कहियो कोन नहीं। टोला के छै? पुबार टोला के। पुबार टोला के छै हैं? केना कांटेक्ट भेलो गे? हैं केना कांटेक्ट भेलो? हम जाइ छलियै बाजार तऽ कांटेक्ट भऽ गेलै। बाजार जाइ छलियै अहाँ से कांटेक्ट भऽ गेलै। टावर छै तू हैं? ओ पर नंबर देलकै हमरा फेक के। हां हैं गे तू लाल बत्ती जगह तू काज करै छ गे हैं? लाल बत्ती जगह तू काज करै छ जे ककरो रास्ता में चलै छै नंबर दऽ दै छी या तोरा नंबर दऽ दै छौ हैं? बहिन छ कि कथी छी हैं? की छी? की करी तोरा साथमे की करियो बतो? तोरा लेल जे छै हम परेशान रहै छी, लड़का नीक नीक ढूँढैके कोशिश करैत रहै छी हैं? एक बात कहू, हम जखन कहै छलहुँ तखन तऽ हमर बात नहि सुनलियै, भागि जाइ छलियै। भैया हमरा से प्रेम करै छै। तऽ भैया हमरा से ओकरा प्रेम करै छियै तऽ चलि जो ने ओतै, ओतै चलि जो। नहि मारियो, पहिले सुनियो पुछियो। की करियै अहीं बताउ, की करियै की करियै? प्यार मोहब्बत किया? हाँ हमरा पेट में बच्चो छै। अगे ठंडी नहीं तो आगे की बजै छी गे? की बजै छी? की बजै छी गे? की करियै एकरा साथ हम? की करियै की करियै हैं? की करियो की करियो गे? की करियो गे? की करियो? भैया हमरा से शादी करा दे। शादी करा दे? चीर दो सीधे, हम चीर देबो हम। शादी करा दे हैं? गुड्डा गुड्डी के खेल छै गे हैं? काल्हि भरि छोड़ि देतौ तऽ माथा पर केकरा बजरबी? हमरा पर नहीं छोड़ता, हमर कसम खेने छै। तोहर कसम खेने मतलब छौ? अहाँके ओकरा पर एतेक विश्वास यऽ? हाँ अब है पर नहि विश्वास छल। हम जहाँ कहै छलहुँ अहाँके दुश्मन छलहुँ ये? अहाँ दुश्मन छलहुँ? हम बार बार कहै छलहुँ नहि जाउ नहि जाउ नहि ढीठ जाउ। पेट करवा के आबि गेली हैं? मारी बच्चा के के तोरो मार दियौ हैं? जवानी छाल मार रहल छौ। हमर प्यार के निशानी छै। प्यार के निशानी कते छै। दिनक बच्चा ये? चुप, कते दिन के बच्चा छै आज? कते बुझ बता खुद जा के सफाइयो कर लेबै, 1 महीना के छियै। हाँ तो की करियो? सफाई करवा दिए, सफाई करवा दिए हैं? ओकर गई बाप हम ढोबिए हैं? मौज मस्ती करते ई तऽ तहन बियाह कराबियो बजा पर और की करबै से कहू? हाँ बात के बतंगर करो। खड़ा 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 कर तो बियाह, कर तो बियाह। हमर कसम तऽ खेने छै। अहाँके तऽ कसम तऽ खेने ये, पेट में जे छै ने देने ये हैं? पेट में देने ये। आ फोन करू ये जाके। फोन करी फोन करी, नंबर छौ ने? हाँ ये तोरा सबके जे छै घरक नंबर थोड़े ने याद रहतौ, आ छाड़ा मर्दावा के नंबर याद रहतौ हैं? मरे छी जरे छी से हमरा केओ पूछनाहार नहि। जो ना दवाई खोग ना, जो ना की खाब दवाई? घर में तेरे ड्रामा होइ छै। तेरे ड्रामा तऽ तू सब करै छ बुझल ने? हमर नाम नहि लिअ ठीक छै ने? अपन बहिन नहि छल, पाँच अपन बहिन के बारे में घर से निकल, चल घर में, हमर की गलती है? हां जाइत छी घर में। आबै छौ ठीक छौ, अतै रह बुझल ने? तोरा से हम की करियो गे, की करियो बुझल? चल भाग। एलियै हनी सुबह में मिल के गाछी में बुला रहे की बिलका की भेलो गे? तोरा बिना नहीं रह सकै छी। हमरो पता, हमहूँ तोरा बिना नहीं रह सकै की बात? हम अपना भैया भौजी के कहि देलियै तोरा तऽ। कथी कहि देली? हमरा पेट में बच्चो छै ने तऽ हम कहि ए माय बीबी की रह तू, हम जाइ छी भाग। नहीं रे सुन, हम कहि देलियै हम तोरे संगे रहब। अरे छड़ा रे, अरे सार कन्हैया हैं? इएह करै छै भैया हमर गलती नहीं। हाँ के लगतौ पता छौ? के लगतौ पता? बहिन लगतौ ने? बहिन के साथ में काम करै छी? कुछो नहीं करलियै हैं? अपने बहिन के साथ में इएह काज करै छी? हम कुछो नहीं करलियै। कुछ किछो गई की करती की करती की करती एक दिन मिलियो तो बच्चा हो गेलो हो गेलो केकरो ने हम कमा लगा हमरा संसार होल तो झूठ बजै एक तो फटे के तोरा सबके चक्कर में जे छै ने अच्छो खासा परिवार जे छै ने बदनाम तू नाटक ड्रामा नहीं करे 4 दिन पहले हम बाहर से एक दिन मिले तो बच्चा हो गेलो। तू एक महीना से गो छी झूठ बजबी एकर सब नाटक ड्रामा कखनो खत्म होय गेलै। सुनले छड़िया डर से शादी कर रहल छियो। रे साहब ज्यादा खटर खटर नहीं कर ठीक छै ना कर शादी कर कर चल सिंदूर लगाइन पाछू ढंग से दही ढंग से बुझली ना समझे में भाई के तोरा से बदला लेबो फिर लोग के देखिए ना घर पे नहीं तो भाई बच के एहन जे काज करे छै ना त मर जेतो कतो ठीक छै ना एक सब डोरे बाजे हां सब डोरे बाजे गे मारबो सीधे ने हम तीन करबो बियाह। अब बियाह केला के बादो जे छै ने एकरा छोड़ दिया फिर दोसर के पकड़ लिया फिर दोसर के पकड़ लिया बुझले हैं। चलो मार केहन भाई हो तीन तीन बार करे तोरा कोन लसन छोड़े ने तू की बाजे छ गंधा ने बुझल के बहन के तब